हम छी मैथिल, हम छी मसीही। आइ के हमर शीर्षक अछि पाप के अर्थ आ प्रभाव। पाप, पाप की होइत छैक? एकटा अनैतिक काज जे ईश्वरीय नियमक उल्लंघन मानल जाइत अछि। पाप कोनो एहन काज, भावना या विचार अछि जे परमेश्वरक मापदंडक विपरीत होइत अछि। परमेश्वर के नजर में गलत काम केनाइ आ हुनक नियम के तोड़नाइ भी पाप अछि। 1 यूहन्ना 3:4 कहैत अछि, जखन मनुष्य पाप करैत अछि तखन परमेश्वरक नियम तोड़ैत अछि। अर्थात पाप केनाइ परमेश्वरक नियमक विरुद्ध जीव जकाँ अछि। याकूब 4:17 में बाइबिल कहैत अछि, एहि लेल जे केओ ई जनैत छी जे की केनाइ उचित होइत मुदा करैत नहि अछि से पाप करैत अछि। एकर की अर्थ होइत अछि? पाप के सामान्यतः एहन कर्म मानल जाइत अछि जे कोनो भी विचार, शब्द या काम जे अनैतिक, स्वार्थी, शर्मनाक, हानिकारक या पराया हो, ओकरा पाप कहल जाय सकैत अछि। परमेश्वरक नजर में एकटा पाप परमेश्वर के एगो खास मानक अछि जाहिसँ कम होनाइ पाप अछि। हुनकर व्यवस्था या सही करे के बाहरी नियम अछि जेकरा हुनकर सृष्टि पालन नहि कयलाक बाद ओ पाप मानल जाइत अछि। पापक स्पष्ट परिभाषा। परमेश्वर हमरा सबके जे बनबाक लेल या करबाक लेल कहने छथि तकरा सँ दोसर कोनो आन काज केनाइ वा बननाइ पाप अछि। बाइबल में पाप शब्द के चाहे ओ हिब्रू में हो या यूनानी में, वास्तव में एकर मतलब अछि कि निशाना से चुकनाइ। ई परिभाषा एतेक महत्वपूर्ण हेबाक कारण ई अछि जे ई दूटा बात दिस इशारा करैत अछि। पहिल एकटा लक्ष्य अछि जकरा हमसब लक्षित कऽ रहल छी आ दोसर ओ हमर सभक विचार पर बात करैत अछि। एक बेर जखन हमरा सबके पता चलत जे कोनो निशाना अछि तखन हमसब ओकरा मारै छी या तऽ ओ छूटि जा सकैत अछि। ओकरा मारै छी या तऽ ओ छूटि जा सकैत अछि। बाइबिल में अपन मूल भाषा में प्रयोग करल गेल पाप शब्द के मतलब छै कोनो काम करे से चुकनाइ या निशाना से चुकनाइ। जेना प्राचीन इसराइल के सैनिक गुलेली सँ पाथर फेकबा में एतेक निपुण छलाह जे कोनो निशाना नहि छूटैन। शाब्दिक अनुवाद सँ एहि अभिव्यक्तिक अर्थ होइत अछि ओ कोनो पाप नहि करैत रहथि। न्यायकर्ता 20:16 अंत में पाप केनाइ परमेश्वरक मापदंड सँ निशाना चुकनाइ छल। लक्ष्य परमेश्वरक वचन या आज्ञा अछि आ जखन हम ई लक्ष्य सँ चूकि जाइत छी तऽ हम पाप करि लै छी। कोनो चीज के पाप करे वाला बात तखन होइत अछि जखन हमरा सबके पता छै कि हमरा सबके की करबाक अछि आ हम सब ओकरा नहि करै छी, तखन हम सब पाप में लागल रहैत छी। ई बात हमेशा कोनो लिखित नियम द्वारा निर्धारित नहि होइत अछि, बल्कि नैतिक ज्ञान से भी स्पष्ट होइत अछि जे परमेश्वर हर आदमी के हृदय में रखने छथि। जेना कि जखन can हबील के मारलकै तऽ कोनो लिखित कानून नहि छल ओकरा हत्या नहि करबाक चाही, मुदा हत्या नहि करबाक लेल नैतिक ज्ञान कैनक हृदय में लिखल छल। पाप के हल्का में नहि लेबाक चाही। पाप एहन बात नहि अछि जकरा हल्का में लेबऽ के चाही आ बाइबिल पापक विषय में बहुत किछु कहैत अछि। रोमी 3:23 कहैत अछि, सब केओ पाप कयने अछि आ परमेश्वरक महिमा तक पहुँचऽ में चुकल अछि। पहिल मनुष्य आदम आ हब्बा शुरू में पाप रहित छलाह, कारण ओ सब परमेश्वरक प्रतिरूप में सृष्टि भेल छल। ओ सब निर्दोष छल। उत्पत्ति 1:27। मुदा परमेश्वरक आज्ञा नहि मानलासँ ओ सब अपन निर्दोष अवस्था गमा देलक। उत्पत्ति 3:5, 6:17 से लेके 19 तक। हुनका लोकनि के त्रुटिपूर्ण स्थिति आ पाप हुनका लोकनि के जन्मल संतान धरि पहुँच गेलनि। रोमी 5:12। एहे कारण छै कि इसराइलक राजा दाऊद भी कहलक, हम पैदा होइते पापी छलहुँ। पापक कारणे संसार में हत्या शुरू भेल। पापक स्वभाव निम्न प्रकार अछि: गलत शारीरिक संबंध, अशुद्ध विचार व्यवहार, निर्लज्जता, मूर्तक पूजा, जादू टोना, दुश्मनी, लड़ाई झगड़ा, ईर्ष्या, क्रोध, स्वार्थ, मनमुटाव, दलबंदी, द्वेष, मतवालापन आ भोग विलास आ एही प्रकारक आन बात सब। बाइबिल कहैत अछि जे एहन काज करऽवला लोक सब परमेश्वरक राज्यक उत्तराधिकारी नहि होयत। परमेश्वरक नजर में पाप एतेक गंभीर किएक अछि? परमेश्वरक लेल पाप एतेक गंभीर हेबाक बहुत कारण अछि। एतऽ 3 कारण अछि। पाप हावी होइत अछि। जखन अहाँ ई सोचैत छी जे पाप की होइत छैक, तऽ अहाँके ई बुझि लेब जे पाप व्यक्तिक जीवन पर हावी होइत देखाइत अछि। पाप नीक बनाबऽ लेल नहि अबैत अछि। पाप नियंत्रण लेबऽ लेल भीतर अबैत अछि। पाप एकटा अथक मालिक छै जे व्यक्ति के जीवन के हर पहलू के संचालन आ निर्देशन करय लेल देखैत अछि। उद्धार पाबय से पहिने अहाँके बुझल हो या नहि, अहाँ पर पापक हावी आ नियंत्रण छल। पाप तखन हमरा सब पर नियंत्रण रखैत छल आ भले अहाँ मसीही छी, पाप एखनो आब नियंत्रण वापस लेबाक लेल ताकि रहल अछि। ई रस्साकसी के हिस्सा छै जेकरा हम सब मसीह के रूप में अनुभव करै छियै। पाप से खींच के साथ कुश्ती लड़ै छी जे हमरा सबके वापस अपन नियंत्रण में रखै के इच्छा करैत अछि आ आत्मा हमरा सबके ईश्वरीय जीवन जीव के लेल खींचैत अछि। गलाती 5:16-17 कहैत अछि, ते हम अहाँ सबके कहै छी जे अहाँ सब परमेश्वरक आत्माक प्रेरणाक अनुसार चलू, तखन अहाँ सब पापी स्वभावक इच्छा सबक पूर्ति करऽवला नहि होयब। किएक तऽ पापी स्वभावक लालसा परमेश्वरक आत्माक लालसाक विरुद्ध अछि आ परमेश्वरक आत्माक लालसा पापी स्वभावक विरुद्ध। ई दुनू एक दूसरा के विरोधी अछि। एहि कारणे अहाँ सब जे करऽ चाहै छी से नहि करऽ पबै छी। पाप तबाह करैत अछि। पाप के बारे में एकटा सच्चाई अछि जेकरा हम सब अक्सर स्वीकार नहि करै चाहै छी। पाप विनाशकारी होइत अछि। पाप परिवार के नष्ट करैत अछि, रिश्ता के नष्ट करैत अछि, कैरियर के नष्ट करैत अछि, सेवकाई के नष्ट करैत अछि। जँ ओकरा टिकऽ देब तऽ ओ अपन बाट में जे किछु अछि से सब नष्ट कऽ देत। एहि लेल पाप एतेक खतरनाक अछि। बाइबिल सँ एतेक ज्यादा उदाहरण अछि जे पापक परिणाम स्वरूप जे तबाही होइत अछि से दर्शाबैत अछि। बाइबिल खोल तक नहि पड़त, बस चारू कात देखू जे हम सब अपन दुनिया में जे किछु टूटल फूटल देखै छी, ई सबटा पापक विनाशकारी स्वभावक परिणाम अछि। पाप सँ बचबाक एकटा कारण इहो अछि जे ओ अहाँ के नष्ट करऽ चाहैत अछि। पाप शुरू में नीक फल के रूप में देखाइत अछि, मुदा ओकर पाछू विनाशकारी परिणाम अछि जे अहाँक जीवन के बर्बाद करऽ चाहैत अछि। पाप अलग करैत अछि। शायद पाप के सबसे गंभीर पहलू ई अछि कि ई एकमात्र चीज छै जे हमरा सबके परमेश्वर सँ अलग करैत अछि। परमेश्वर पवित्र हेबाक कारणे पाप हुनकर सम्मुख में नहि रहि सकैत अछि। एहि कारण अछि जे ई हमरा सबके हुनका सँ अलग करैत अछि। रोमी 8 मे ई बातक चर्चा कयल गेल अछि जे की हमरा परमेश्वर के प्रेम सँ अलग कर सकैत अछि। पौलुस जे तर्क दऽ रहल छलाह से ई अछि जे एहन कोनो बात नहि आ केओ एहन नहि अछि जे हमरा सबके परमेश्वरक प्रेम सँ कहियो अलग कर सकैया। कोनो चीज हमरा सबके परमेश्वरक प्रेम सँ अलग नहि कऽ सकैत अछि, मुदा हमसब जे चुनाव करैत छी से भऽ सकैत अछि। मतलब कि अगर हम पाप में रहना चुनब आ पाप में रहब तऽ अंततः हम परमेश्वर के प्रेम सँ अलग भऽ जायब। याद राखू, परमेश्वर पवित्र छथि। प्रकाशित वाक्य 22 के 14 से 15 कहैत अछि, धन्य छथि ओ सब जे अपन वस्त्र के धोइत छथि। हुनका सबके जीवनक गाछक फल खायबाक और नगर में जायबाक लेल फाटक सबके बाटे प्रवेश करबाक अधिकार भेटतनि। मुदा कुकुर, जादू टोना कैनिहार, अनैतिक शारीरिक संबंध रखनिहार, हत्यारा, मूर्तक पूजा कैनिहार आ असत्य सँ प्रेम कैनिहार और ओहि पर आचरण कैनिहार बाहरे रहि जायत। हम कोना बुझब जे किछु पाप अछि कि नहि? धन्यवादक पात्र छी हमसब जे हमरा सभक जीवन में दूटा माप अछि जे पाप की होइत अछि से परिभाषित करे आ जानय में मदद करैत अछि। पहिल परमेश्वर के वचन अछि आ दोसर परमेश्वरक आत्मा। भजन संहिता 119 के 11 कहैत अछि, हम अहाँक वचन हृदय में सुरक्षित रखने छी जाहि सँ हम अहाँ के विरुद्ध पाप नहि कऽ सकब। किएक तऽ परमेश्वरक जीवनदायक आत्माक नियम मसीह यीशु द्वारा पाप आ मृत्युक नियम सँ हमरा स्वतंत्र कऽ देने अछि। रोमी 8 के 2। पाप के अलग अलग स्तर छै कि नहि? सबसँ पहिने अहाँके स्पष्ट करबाक चाही जे सब पाप खराब अछि। याकूब 2 के 10 कहैत अछि, कारण जे केओ सम्पूर्ण धर्म नियमक पालन करैत अछि और एकोटा बात में चुकि जाइत अछि तऽ ओ धर्म नियमक सब बात में दोषी ठहरैत अछि। पापक कुछ और दुष्ट प्रभाव। तखन अभिलाषाक गर्भ सँ पापक जन्म होइत अछि आ पाप बढ़ि कऽ मृत्यु के उत्पन्न करैत अछि। याकूब 1 के 15। एके मनुष्यक द्वारा संसार में पापक प्रवेश भेल आ पाप द्वारा मृत्युक। एहि तरहे मृत्यु सब मनुष्य में पसरि गेल, कारण सब केओ पाप कयने छी। रोमी 5 के 12। किएक तऽ पापक मजदूरी अछि मृत्यु, मुदा परमेश्वरक वरदान अछि अनंत जीवन, जे अपना सभक प्रभु मसीह यीशुक माध्यम सँ प्राप्त होइत अछि। रोमी 6 के 23। और जे केओ पापक आचरण करैत रहैत अछि से शैतानक संतान अछि, कारण शैतान शुरुए सँ पाप करैत आयल अछि। परमेश्वरक पुत्र एहि लेल संसार में अयला जे ओ शैतानक काज नष्ट करथि। 1 यूहन्ना 3 के 8। धर्म कोनो राष्ट्र के ऊंचा करैत अछि, मुदा पाप कोनो जाति के लेल बेइज्जती अछि। हितोपदेश 14 के 34। पाप क्षमा के लेल परमेश्वरक अनुग्रह। मसीह जिनका में कोनो पाप नहि छलनि तिनका परमेश्वर हमरा सभक लेल पाप ठहरलथिन, जाहि सँ हम सब हुनका द्वारा परमेश्वरक धार्मिकता ठहरी। 2 कोरिन्थी 5 के 21। ओ क्रूस पर स्वयं अपने देह में अपना सभक पाप सबके लऽ लेलनि, जाहि सँ अपना सब पापक लेखी मरी आ धार्मिकताक लेखी जीवन व्यतीत करी। किएक तऽ हुनका घायल भेला सँ अहाँ सब स्वस्थ भेल छी। अहाँ सब भटकल भेड़ा सब जकाँ छलहुँ, मुदा आब अपन आत्माक चरवाह आ रक्षक लग घूमि आयल छी। 1 पत्रुस 2 के 24 सँ 25। तखन जँ हमर लोक जे हमर नामसँ बजाओल गेल अछि, अपना के नम्र बना कऽ प्रार्थना करत आ हमर मुँह ताकत आ अपन दुष्ट मार्गसँ मोड़त, तखन हम स्वर्गसँ सुनब आ ओकर पाप क्षमा करब आ ओकर देश के ओहिना पुनर्स्थापित कऽ देब। 2 इतिहास 7:14। पश्चिमसँ जतेक दूर पूब अछि, ओ हमरा सभक अपराध के एतेक दूर कऽ देलनि अछि। भजन संहिता 103:12। ओ फेर हमरा सब पर दया करत आ हमरा सभक अधर्म के रौदत। अहाँ हमरा सभक सब पाप गहींर समुद्र में फेंक देतनि। मीका 7:19। आउ हम सब एक संग तर्क वितर्क करी। प्रभु कहैत छथिन, अहाँ सभक पाप भले ही लाल रंगक होए, मुदा ओ बर्फ जकाँ उज्जर होएत, आ बैगनीक रंगक भऽ सकै, मुदा ऊन जकाँ उज्जर भऽ जायत। एसैया 1:18। आजुक संदेश सुनऽ के लेल अपने सम्पूर्ण गोटे के हृदय से धन्यवाद दै छी आ आशा करै छी जे अपने सब आशीषित भेल होयब। प्रभु अहाँ सबके शांति देथिन।